मड़ुआ रोटी आ मारा माछ कचरी गमकै ओहि अङ्गना, ओहि अङ्गना हौ ओहि अङ्गना, ओहि अङ्गना हौ ओहि अङ्गना। आ रेहू माछा मारा माछ कचरी गमकै ओहि अङ्गना। बाप रे बा, हमर सासुर, बाप रे बा, के सार एहन हैत जकर हमरा सासुर सन सासुर हेतै। आह, बाप रे बाप, कहै छलै मेजमान अहूसँ नमहर लऽ लिअ ने, फ्रिजमे कऽ राखि देबै, 4 दिन 5 दिन दकड़ि दकड़ि कऽ खायब। बाप रे बाप, जहिया जहिया सासुर जाइ छी, एक तऽ ओहिठाम ततेक खियबैए माछ, बात छै जे हमर ससुरके कएटा पोखरि छै, धा कऽ एकदमसँ माछ मारै छै ने तऽ पूरा गौआँके बाँटि दै छै, नेने जाइ छै। कनियाके तऽ देखते मात्र मन खुश भऽ जेतै। बाप रे बा, आइ तऽ हमरा खुशी के ठिकाना नहि छै। जखन मड़ुआ अपन रोटी मारा माछ आ कचरी गम देखियौ, कई ओहि चलि एलियै। अंगना है। आइए। मड़ुआ रोटी कन्हा पर गमछा धेने छियै, उघारे लेलियै, केकर केकर नजर गोजर नहि लागल होती एहिमे? आँय? जे हमरा माछ पर नजर गड़ेतै ने तकरा आँखि में जे झिठौरी फूटि आ जेतै। टेम्पुआ में बेसी तहिना लटकेने छलियै या? कथी हेतै? ये में डीठ मुठ गरबै छी ने लोग। सुनू, देखियौ, एना लटका कऽ आनऽ में जे शान छै ने। यौ घंटी काका, कतऽसँ माछ अनलियै? कहलियै कि नहि सासुर से? ये मोछ टेढ़ कऽ कि कहलियै कर्जा लऽ के एलियै हाट पर से? पहिने मोछ पर ताव देलियै, तब कहलियै कतऽसँ अनलियै? सासुर। कहलकै, हाट कोन हाट पर एहन माछ भेटल? कहलियै हाट पर। यौ, हम हाट ताटके माछ खायवला लोक छी। हमर ससुरके जे छै 52 बीघाके पोखरि छै, तब माछ मारने छलियै, गेलियै तऽ मारि कऽ दऽ देलकै। कहलियै आइ तऽ बारह हमरा दूरा पर घिर रहल होतै की। बड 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 बाप, ये एकटा बात छै। बाप रे, इहे तऽ 4 दिन खा पूरा नहि सकबै। गाम के जते लोक सब छै सबके देखलियै 1 पीस 2 पीस 1 पीस, दू पीस। हँ, एकटा बात जकरा घर में जेहन खाय वाला रहल, हमर बाप भाई एहिना बटैत रहै छै सबके माछ हमरा मारै। जे एहन सासुर जे छै ने स्वर्गो में नहि भेटत तेहन सासुर। जर जुआन छौड़ा के एहन सासु तऽ नसीबे नहि होइ छै। अहाँके तऽ नसीब टांग उठेले या कि बुढ़ारी में एहन सासु भेटत की। कहलहुँ कि एकरा बढ़िआँ से जे छै पहिने कनि नून दऽ देबै। हाँ, उ अहाँ टेंशन नहि। कहलियै हमरा भाई के किया नहि लेने एलियै या, संगे संगे तरल माछ खैतियै। कहलियै हाँ, लेकिन साथ जे छै से अबै छल पाछू से धोती खोलि दै छल, लेकिन बड्ड मजा ओ तऽ अहाँ करैए। जीजाजी छियै ताहि दुआरे मजाक केलक। बढ़िआँ से बनाउ, बुझलियै? हाँ। हाँ। आ कहलहुँ जे रोटी बनेबै कि भात? है, एहिमे भात की? भात बनेबै। तुलसी फूल वाला चाउर जे अनने छलहुँ हँ, तकर बनायब, बुझलियै? आ कनि जे छै से अचार रखने छियै ने? सब किछु छै, जाउ ने अहाँ। बढ़िआँ से एकरा बना कऽ आ रखने रहू। ठीक, ठीक। आओर किछो लेबै? ना, सब किछु छिते छी, जाउ। तेल तेल अछि ने? अरे सब कुछ ठीक, छै। ठीक। बुढ़बा के तऽ खुशी के ठिकाना नहि छै, ओकरा से बेसी तऽ हमरा। बाप रे, सैये बबे कते खबै माछ हँ, नहिरा मिले तऽ हमरा जक्का लबै छी, फाँसू ला नीक जकाँ कटै छी। एहने ससुरारि जे हमरो रहिते तऽ बड़ मजा अइते। ओ मंगला भैया हो। हाँ। ए, आब की आब। कालू, बाप रे बा, दिन पर दिन हरियाल जाइ छै, पेट निकलल जाय, छाती चौड़ा भेल जाइ हो। खाय पिए छै एक पर एक हो। ओ, तेना कऽ के केला चलै छै, सीधा भकने चलै। हमर चाले वएह है। ओ, की कहलियै? ए, और सब तऽ हमर मस्त है। घंटी काका ने? हाँ। हाँ, कथी भेलै, मरि गेलै जे? ए, उमर तऽ तऽ ससुरारि गेल छलै। ससुरारि? हाँ। नहि काजे बियाह केलकै हन से? अच्छा। तऽ वहे पर ने ओकर जे ससुर है पोखरी लेने छलै। वएह पोखरी में माछ मरेले तऽ लऽ के एलै हन माछ। हमर बेटा जाइ छलै ने तऽ देखलकै काका के लऽ के आबैत मछली। माछ लऽ के एलै हन? हाँ। कोन माछ रे, छोटकी की बड़का? से तऽ हमर बेटा कहै छलै एते गो गो छलै। बाप। तऽ बड़के माछ न भेलै एते गो। आ ओहो जिंदा ताजा पोखरी में के मारल, पोखरी में के लोकल अपन भेलै। लोक। वएह कहै छै कि देखा ओकर ससुरारि में कते मानदान होय, वएह मराइ है माछ तऽ पठा दे है, तऽ कहे आउ लऽ जाओ। एक तऽ अपन सबके किस्मत जरल हो, केहन ससुरारि भेटलो कि जरला रोटी पर नूनो नहि जुड़ै है का। तऽ वएह सोचलियै छल कि घंटे काका मिलते रास्ता पेरा में ना तऽ कहते एगो पीस हमरा दै लए, बुझलहक? अरे ओ कहला 2-4 टा मांगि लेबे। एगो दऽ देलकै तऽ हमरो बहुते ने बुढ़वा भऽ गेलै। से बड हेम छेम रहे, मतलब बड मेल मिलाप रहे है। हमरा दरवाजा पर कहियो कहियो चाय पिए ले आबैत रहे है कन। अब बैठल तोरा कह चाय देलक तऽ तोरहु अथी लगबे लगला। माछ ले, माछे तेहन चीज होय है जे सब कुछ में अथी भऽ जाय है कन, बुझली? आ ओहो लोकल माछ तऽ केकरो जी से पानी गिर जेतै कन माछ के देख के। से तऽ घंटी काका ओहन नहि है आ काकियो ओहन नहि है, ओना देबे कहबै तऽ करतै। देबे करतै। हाँ, तोरा भेटतौ तऽ तूहो मांगि लिहे 2 पीस, हमरा भेटतै तऽ हमहूँ मांगि लेबै 2 पीस। की भऽ जेतै आ तेनामे दूटा लेल दुइए प्राणी एकटा मछलीमे ओकरा भऽ तऽ जेतै सुन अगर कह तऽ केना पता चललै तऽ हमर नाम नहि कहियक कि फलना तोहर नाम केला कहबै पता चललै हन हँ की? केकरो गाँवमे के नहि बुझे हँ हँ, आ नहि हँ। ओनाहिते आ ओहो सुनैमे आयल छलै एनाहिते लऽ के एलै हन झाँपो तोपि के नहि उघारे उघारे देखबे तऽ एलै हन जे देखबे। सासुर के से माछ आयल हन ससुरारि के माछ लेली हन ताहि दुआरे सएह के रास्ता मिलल तऽ कहि दै छी लेकिन हमरा पहिले जाय दऽ तब जइहऽ अरे तू जइहे अपन तू ओकरा घरे पर चलि जा हमरा रास्ते पे कतौ भेंट भऽ हँ, जेतै हम ठीक। बुढ़बा से मांगि लेबै जो आ भेटै छै बौला तऽ देखा दै छै माय तऽ डरे नुका रहै छै बाप रे बाप, पाइ दै के कोनो नेत नहि होइ छै कथा सुनू यौ सुनू यौ हमरा कहै छियै ककरा कहै छियै गौआँ के हँ गोर लगै छी। खुश रहू बुझलियै लेकिन माँ जे पैसा लेने छथि तऽ दै के नेत नहि होइ छनि कि हमरा घरमे कते कष्ट यऽ से पहिले कहू तऽ ए, अहाँके आँय? पाइ। तऽ ककर पाइ केना बजै छियै लऽ तऽ गेल रहियै अहीं आ कहै छियै ये अहाँके पाइ बिसरि गेलियै अहाँ से कहू ने पहिले नहि बिसरल नहि छलियै पाइ देब अभी नहि छै होत तऽ देब तऽ कहिया देब से हमरा घरमे देखै छियै सबके तबियत खराब होइ छै अपना से मोन खराब यऽ से पहिले कहू आ तकर बाद जे की कहै हमरा छै, घरमे अपने सबके तबियत खराब अहाँके की कहू तऽ तबियत खराब है सबके तऽ हमरा व्यवस्था कऽ कऽ दिअ बुझलियै जाहि दिन पहिले अहाँके जरूरत सुनू पहिले जाहि दिन अहाँके जरूरत रहए तऽ हम तऽ देली ने लऽ कऽ यौ आइ हमरा जरूरत अछि तऽ देब ने लऽ कऽ बाप हम रे दोसर से लिअ गऽ बाप हमरा के ए देत बातो पाइ तऽ सुनू आँय? ने कि हवामे उड़ै कथी छी बात सुनू हवामे पाइ केना नहि उड़ब लै कलामे नहि हवामे उड़ल है दै कलामे ए हवामे उड़ै छियै दादा हम हल्ला नहि यौ करू हल्ला नहि नहि तोरा करू से ने जादा हम अथी करे अबै तऽ है से करब कह तऽ करू ने हमरा डर यऽ तऽ कर ने बाप भाषण रे करै बाप छी खाली हमर पाइ दिअ हम किछु नहि जानै छियै मैं जाइ छी तऽ गाममे घरमे नुका रहै छै आये से कहू पहिले हम पहिले अपन इलाज करा के पहिले आके दू बाजू तऽ कथी आँ पहिले हम अपन इलाज करा के इलाज पहिले कराउ आके नहि कराउ हमरा एकर मतलब नहि छै हमरा पैसा चाही ए बुझलियै हम मर जाउ आ अहाँके नाक पाइ फलका दऽ दी फलका कऽ नहि अहाँके बाजल सूद करू पर बुझलियै अहाँके पाइ आरो सुनबै नहि नहि जा नहि आ कटा ओहि जायत सूदे वाला पाइ पर सूदे वाला अहाँके पैसा लऽ कऽ करै छी सब तऽ बेमार तऽ छी हम करब हम सूद नहि लेब हमरा मुड़े लऽ कऽ दियौ ए लाउ हमर अखन एगो रुपैआ बुझलियै देबे नहि करब किया नहि देबै एगो रुपैआ नहि देब तऽ मुखिया सरपंच के जाइ छी कते डेट फेल भेला से ए पहिले अपना एकदम मन वैशाली लोकके विचार होइ मुखिया छै सरपंच जखन कथी लेलियै ओकरा दै के एहन दरोगा नहि के छै बोलाली जे लै कलामे सिपाही दियौ के ने जाना बोलाली दै कलामे सबके हाँ बजे आब सब जेल जुर्माना सबटा करब साइन करबेने छी ओठा दस निशान हजार देने ताला छी से जल्दी कर मार भेलै पर ई जेल मुखिया जुर्माना बोलाइए के ने नहि ई लेबे पता का केना दस बोलै हजार छै ताला पता बगला लेके केना बोलै भागल है जा डोखरिया छै केना बोलै है हाँ डोखरवा कहाँ के कहै छै बगला रे तोहर घेट किया तऽ घेट हमर खानदान टेढ़िया बगला बगला के घेटैला टेढ़ा जे मुटकी से पानी ए लेने मोटकी चलि आ पतरका खा कऽ उपरा छो देखेबा धोबिया धोकऽ लगल अपन मोटा ऐसा पहिले कह ने लोक नजर ओ गुजर पाइ लागल नहि छी तऽ तोरे पाइ पर नहि टाइम छौ ने से तोरे पहिले कह पाइ ने पर तोरे ने तोरे ककरा पाइ पाइ पर पर रे खा कऽ तऽ मोटा गेल छै ककरा हाँ पाइ पर हन हड्डी छौ से हमरे पाइ पर बता छौ दिया बुझली तोरा ने दे तू अपना आरो आगू मोटा केना छौ बजर तू खसि चकनी पड़ल करा खल्ला रे ढुकल बोल रहबै जे ना शुद्ध वाला बनबै पाइ अपना दे पर उसले में बनबै छियै सुन ना से कमाइ सूद तू पर आरो लगाबै खा छै कऽ तोरा मोटो खाना ढुकल जे तोरा शुद्ध बजर वाला पाइ खसै छौ उसले में तोरा आसान आगि होतौ दे लागै छौ चकनी असूल करा लेबो ठोठरी पकड़ कऽ ए असूल लेबो हियां बुझली पर ना टोटी दऽ कऽ तोरा पटक तखन देबो घिसियाबऽ पेपर लगबो बुझली दथियौ ना झोपड़ी टोटी पकड़ पकड़े कऽ के नाम उजारा लगबो झोटका बुझली ना पकड़ के उजारा पोटिया बार लगबो कर बेटा देबो छा तऽ मोटकी एक भऽ मारा बेटा छै नहि देबो मोटकी पाइ रे की मोटकी करबो कथी कहबी रे तोर माय नहि मोटे नहि छै देबो तोरा पाइ की की बोलतै करबो बजर खस पड़ल छै खल्ला ढुकल छै तोरा पतरवा गुस्सा निकल बच गेलै जा ना तोरा मोटा हे जा ढुकल के गेलै गुस्सा मोटा आब तोरा का करै कोरोना छी वायरस तोरा घुसतौ कोरोना धरतो कोरोना चलि गेलै फेर कोरोना नहि धरा देबो दै पाइ छी की से करबो काटि देतौ सब मिल ये कऽ बुझली मुटकी ना नहि देबो पाइ की मेरा करबो पुत्र सुट्टा बजर खसुआ तोहर ननद देतौ पाइ आ तोहर बटुआ ननद देतौ सिया पाइ ले तोहर सब देतौ ये नहि देबो खानदान दे देतौ पाइ ये रे नहि लेबर देबो की कक्का होतै चाहे काकी तऽ मांगि लेबै कहबै कि माछ हमरो दूटा पीस दऽ तऽ खाला तऽ कथी भऽ जेतै बाप रे बाप काकी हाँ देखियौ करलुआ सही हमरा कहलकै छल कि एते टाटा माछ लेलकै हन दूटा काका ससुरारि से कीन के कोनो ए हमरा नहीं रास से हाँ सासुर से काका के सासुर से कहाँ दूर एलै हन का हाँ देखियौ हमरा केहन बाप के अहाँके झलका छै ने हाँ ता ओतै बाप रे बाप माछ मारै छी तहिना सबके बटाइत रहै छै सबके माय दैत हमर रहै। कहलकै नेमान के भेज दे बुढ़बा के भेजलियै बुढ़बा की कहलकै 5 किलो माछ रहलियै माय देले तऽ एतबे लऽ के चलि एलै बुझियौ अहाँके देखियौ माय बाप केहन है जे माछ माराइ है तऽ दूटा चारिटा पीस दऽ जाय तऽ हमर सबके सास ससुर नहियो जैती बुढ़बा आब तऽ तऽ हमर भैया माता लऽ के चलि बुझियौ जैती जरल रहे जे कहियो मांस मछली हमरा ससुरारि से अयतै आ खैती कन कहियो नहि ना ना। केहन दलिद्रा घर में बियाह तऽ- दान कऽ देलक अहाँके माय बाप सुन ना काकी हाँ कहली की कखनी बनेबै एकरा आब साँझ पड़लै ने सब काज ओरिएलियै या आब करबै ओ कहली कि दूटा पीस हमरा देब खाइ लए बहुते दिन भऽ गेलै मछली खेला बुझलियै आ ओहो रेहु माछ लोकल अपना कमाइ पोखरि छी से के। तकिया तर में रखै छी ने देखियौ हैं? एना किया कहियो बजै कहलियै काकी एक दिन के कमाई हमर लऽ लिअ अहाँ कहै छै बैठ के मांगै छै दैठ में आइ तऽ मांगि लेबै तऽ कथी भऽ गेल तऽ एना बजै माछ छै दे। ए, आ दूटा पीस की तऽ दोनी कथी दूटा पीस दऽ देबै तऽ घटि जायत ना की कमा के देने छियै हैं हमरा नैहरा से माछ लौ साय बहु खा पियब चित पठब की अरे हम तऽ अहाँके देब दुइये प्राणी छी एते खा तऽ पायब दुइये प्राणी छी तऽ 4 दिन खाब अहाँके दऽ केना दी बजै छी का आदमी नहि तऽ बाजू ना बाप रे नहि देखियौ बाप। नहि दूटा पीस तऽ एकोटा पीस पछिया हमरा दऽ माछ एक दिन रहे एक थारी एक किलो किन ले तऽ एना का कर मौगी मारुति तान के जाए हैं हम मंगलिया गेलियो हरिया में हो गेल अरे रे दूटा नहि एकेटा पीस दऽ देब नहि होतै एक कुछ टका जे हगल नहीं देबो निकाल माछ खाइ छथि नैरा के माछ हम नितरा नितरा खबै जिद जाइ धेने छी रहै कनि तऽ चौक धनी पर रहि सब जाइ। भऽ आयब जिद धरे तऽ तकरा धनी रहि बाद जा जे छै से- हैया हैया हो काका सुना सुना की बौआ आब, आब, आब नीके जा छह हम ना? हम तऽ बड़ नीक छी नीक छ तू हँ हँ नीक किया नहि रहब हँ नया नया बियाह केलहुँ हँ मानधन जे छै ने हँ कनियो बड्ड मानैया जे बात छै सासो ससुर माने ह कहाँ दून सास ससुरके तऽ बाते छोड़ि दही बौआ। काका, एगो परम- जाइ छी ने दूध दही माछ माउससँ जे छै ने हँ भागि अबै छी ओहिठामसँ ततेक अकैछ जाइ छ तऽ मन हँ हँ पहुनी खेबै पहुनी खेबै ई खा लिअ आ माछे सब जे नया बनऽ है लगै ना, छै नया ने, न, हँ। माछे बनऽ लगै छै तऽ आइ रोहु बनलै हँ तऽ काल्हि जे छै से सिंघी बनतै टेंगरा बनतै की की मारू एह, ओते बाप रे ओते आइ तक माछ नहि देखने छलियै जते सासुरमे राजा आदमी छै तऽ काका एगो प्रॉब्लम भऽ गेलै बुझल ओ सॉल्व तू ही कऽ सकै छ कथी हमरा घरमे ने कनिया झगड़ा ठानि देलकै हन कहाँ दुन आइ तू तऽ ससुराल से- झगड़ा कथी लए करै छै सुनह ना पहिले बात आइ ससुराल से कहाँ दुन तू आबै छला मछली आर लऽ के हँ हँ गेल छलियै ने हँ, हँ। तऽ पोखरिमे जे छै से जाल खसेने छलियै वएह हमर बेटा देख लेलका तोरा लाबे हँ हमरा कनिया के कहि देलकै हँ कि माय गे माय गे हम देखलियै घंटी के बाबा के हँ। मछली लऽ के आबेत हँ आब वएह लए जिद धेने है कि आब अहूँ खरीद के आनि दिअ आब बुझिते छह काम काज अखन नहि चलि रहल है हँ। पैसा के टान है हँ तऽ कहलियै कि जेना बनतऽ ने हँ। तऽ दूगो पीस दऽ दिहक एगो हमर बेटा एगो घरवाली खा लेतै अच्छा बुझला दूटा पीस हँ दूटा भऽ जेतौ दूटामे तीन गो दऽ देबै तऽ तीनू गोरा खा लेबै अच्छा अच्छा एकटा काज करिहे हँ अखन तऽ देलियै यऽ बनैत हेतै हँ हँ 2 घंटाके बाद हँ कोइ दिक्कत नहि 2 घंटा की सुन ने, हँ 2 घंटाके बाद एकटा बाटी लऽ लिहे हूँ आ मखानके पात होइ छै ने ताहि लऽ कऽ बढ़िआँसँ मुँह कनि जे छै पोछि लिहे आ तकरा बाद अइहे चारि टा मखान के पत्ता से मुँह खर्रा जेतै सुन ने बटिया लऽ के एबा बुझला मखानके बाटिए में पात। दऽ दिहक हट! अरे तोरा सबके लाज शरम नहि होइ छौ नहि नहि कनि ए। है चुल्लुओ भर जे छै से लाज शरम नहि होइ छै एतबो नहि देखा काका हम प्रॉब्लम बतेला तऽ तू उल्टे चढ़ि जा प्रॉब्लम बतेला आ काल्हि होके प्रॉब्लम हमहूँ आनबै तऽ तोरो देबऽ ये आँय काल्हिके जे बड़का माछ खियाबऽ वाला भेला तऽ देखा नहि दै के है तऽ नहि दे ओहो तऽ फ्रीए के माछ है ससुरारे में देलका हो आ तऽ सासुर खरीद के ले। तो तोरे सासुर छौ हैं? तऽ हम कहाँ कहै छै हमर सासुर तोरे सासुर हो तऽ की भऽ गेलै हमरे आ सासुर। दूगो पीस दैए देबऽ ए, तऽ कथी तो भऽ जेतै? सब जे छै इज्जत प्रतिष्ठा घोरि कऽ पी गेल छै ए, एहिमे इज्जत प्रतिष्ठा वाला कोन बात है मौगी ककरा घर में कहलक, के बने है तऽ बच्चा के नहि दै? देखलकै एना कहलकै ए, ई नहीं। चीज पर ना एहन एहन ए, आदमी के ना देखाबे सुन। पड़े है आनि नहि सकलियै जँ हँ। बेसी अनितियै ने हँ। हँ तऽ हम अपने बाँटि दियै आँय ई कहऽ तऽ 2 किलो के तऽ माछ सएह बुझह आ। तऽ ओहिमे से दूगो दैए देबह तऽ की बचता आओर आनि किया? लिहऽ आ हम सब कथी खेबै कथी खेबै ए, रौ? दुइये प्राणी कते ए, खेबहक, हँ? कहलकै जे रे कोनो बाजार हाट के छै बाजार हाट के माछ छै तऽ की भऽ गेलै पोखरि में का मारल हमरा ससुर के पोखरि में का पोखरि में का मारल छै मारल। 3 दिन 4 दिन बैस कऽ हम खेबै। आनबै ना तऽ लुलहुआ ए, लुलहुआ के देखा देखा के ए, खेबै जोड़ा। बगले में तऽ घरे है हमर माछ देखिया देखिया कनिया कहलकै ए। भगला कि नहि भगला नहि दै के है तऽ नहि दे तऽ भिख ओ लड़ पर मांगा तऽ नहि दे। भऽ गेला हमरा धुधकारि के भगेलक हन हमरा अगना से डाँटि के भगेलक हन हमहूँ हम बसिया राति के चोर छियै तेहन के चोरी करबै तेहन के ती मछली ओकरा खाइ देबै मछली तऽ ओकरा अथी कऽ देबै रुक मोगिया तू हमरा बेइज्जती कऽ के अगना से भगेला हन तोरा तऽ मछली हम भोग नहि होइ देबू हमरे नाम है मंगला चोर आ केहन केहन के घरमे सेन फोड़ि के चोरी कऽ लेने रुक हम तोरा देखबै छियौ एक तऽ बुढ़ारी में बियाह केलक ना बड़ाई करे ए भौजी की भेल सुन ए की होत हाँ अरे घंटी काका ने है हाँ नया नया बियाह केलकै तऽ छहर महर करे है देखाबे कि हम अच्छा। बड़का बियाह करे वाला भऽ गेलियै हम एगो बहू रखने छी कथी वाला बियाह केलकै अरे हेतै की कहाँ दुन ससुरारि गेल रहे हाँ तऽ ओकरा सार ससुर सब देलकै मछली मरायल छलै ओकरे पोखरि में अच्छा आब हमर बेटा तऽ बुझिते छियै अगत्ती टाइप के है हाँ। केना ने केना छोड़ा देख लेलकै हम्म तऽ ओ कहे आब हमहूँ खायब आ मायओके कहि देलकै पर माय कहे कनि माँगि के आनि दियौ एगो दूगो पीस देतै अच्छा इएह बात का काहे कहलियै कि अनलह हन फ्रीएमे देबे केलकै हन आ दूगो पीस कनि दऽ दिअ हमर घरवाली एगो खा लेतै आ एगो हमर बेटा खा लेतै आब ओहि लए कि औकाति नहि छौ खरीद के नहि खा हो हम किया देब हमरा दुनिया देलक हन बताबू जा, तऽ तऽ सुनू ने ससुरारिमे देलकै तऽ बढ़िआँ बात ने आरो सबके कनि कनि कऽ परसि दैतथिन बैन रूपमे से पहिले कहू। नामो चलती आँय? छै। आ आ ओ बच्चाके रूप देखियौ बच्चाके रूप भगवानके रूप होइ छै कखन कथी पर मन चलि जाइ छै बच्चाके तऽ लोक अपने नहि खाइ छै आ बाल गोपालके लोक दऽ दै छै जे बच्चा आ छी गाँव से घरमे कहू ककरा पहिले। के नहि दे आँय? सबके अहें लै छी सबके हमरा से छै। अहाँ से हम लै आँय? छी आ तऽ? के ककरा से नहि लै ये यौ आ हमसब तऽ नैहरके चीज आरो कोनो चीज माँ भेज दै छै ने हँ। तऽ की कहै छै कोनो चीज रहै छै तऽ भरि अपना पट्टीमे सबके दऽ देलियै अहूँ अङ्गना भेज दै छी से पहिले से कहू। तऽ हम कहिते तऽ छी हुनका एगो चीज बुझै छी अपने जरल मन छै बुझलियै बुढ़बा माछके सब दिनसँ भोगी आदमी छै कतौ माछ देखै छै तऽ जीसँ पानि गिरौ तऽ अपना घरमे भेल छै 4 दिनसँ कऽ कऽ खेतै बुझलियै आ आ दुइयो दोसरके प्राणी नहि कते देत खेतै लऽ ये कऽ, सुनय मे आयल बुझलियै हन बड़का बड़का आनलकै हन बुझलियै बड़का बड़का हँ। किया नहि गेलै बौआ हम नहि देखली हन बताउ, अहींके मुँहे सुनै राक्षस छी के घर है हँ तऽ ओ आ एगो अपना दूगो काज पीस मे दैये। लगल रहै छी देखियौ भौजी बुझलियै अगर हमरा पैसा रहते ना तऽ बुढ़वा के अभी मुंह पर देखा के हम लितियै मछली खरीद के देखा देतियै लेकिन की पूछै छै अखन पैसे नहि है तऽ पैसा होत न आ नहि तऽ हमरा घरे बनतै न हँ। तऽ हम बचा के देब दूगो पीस तऽ काल्हि आब बुझलियै? जहिया बनत तहिया लेकिन- न। लेकिन अभी तऽ नहि बनतै उएह झूठे न। बात कहू आ हाटे देखियौ, हाटे हमर बूढ़ा अनै आ छथिन धिया पुता के हिक केहन होइ से बुझिते छियै अभी हँ। मन करा ककरा ओतऽ से ऐंचा पैंचा मांगि के आनि दितियै पैसो बुझलियै बौआ नहि अछि कहली हन तऽ एहन मन भऽ गेल आ पैसो रहैत तऽ दऽ देती अपने हम बड़ दिक्कत नहि मे छी सएह कहि बुझलियै? देलियनि कि घंटी लेकिन काका एहन है हमरा नहि पता छल कि एहन है बुढ़वा के देखियौ बूढ़ में बियाह हँ। केलकै हन तऽ की कहै छै बूढ़ में बियाह केलहुँ अनका लए आ टांग में तेल लेलहुँ सलगा लए हमर दादी सब बोलै छलखिन हँ, बुझलियै ने पुराना कहावत है, कहानी आ हँ। कर्तव्य एके होइ छै सबटा तऽ बुढ़वा के ओ बुढ़ारी में बियाह भेलनि तऽ होइ छै घरवाली के कते खियाबी कतेक नहि जे खिबैत खिबैत आरो एते मोट छेबे करा एते मोट के कऽ दी नया है बुझलियै? ना तें मानदान हँ। होइए तकर बाद देखियौ ने पुराना कनि होतै ने वएह ने आ तब बुढ़- पता आ चलतै बुढ़वा अपने चाहै छै जे हम एहने मोटा के भऽ जाय। आब मोटेतै बुढ़वा बुढ़ारी ने? में मोटा हैं? बूढ़ आदमी केतो टॉबलेट अथी खेतै तऽ पावर हेतै नहि जाय आबे दियौ वाला ने है। सारा पर लादि कऽ सबटा उठा कऽ लऽ जाउ। जेतै बुझलियै लोक सबके होइ छै कि आ जेना धौए लै छै लोक सब लग। के छल आ, बगुला रे गोर लगै छियौ। की हाल चाल बौआ ठीक छै यौ, तू तऽ दिनो दिन दुबराले जाइ छै रे खाय लए माय नहि दै छौ खा छियै ओए माछ मांस नहि खाइ छियै बाकी सब चीज खाइ छियै या तऽ माछ माउस कीन कीन कऽ खेमे ने आ खेबही ने तऽ देह पर कहलियै बाबूके तऽ नहि आन दै छै पहिले एगो बात कहियौ कक्का की कोन कोन एगो एगो खबर सुन लियौ हम कहियो अगर हाँ कहबो तऽ कहबो न कहबो तऽ नहि कहबो खबर सुनलियै हाँ हाँ कोन खबर हे कहाँ हाँ कहाँ हाँ एतने गो बात बात पहिने कहबे तखन ने हाँ हाँ तऽ सुना कहै हे माना नहि करिहा 5 बेर के गोर लगबू कहबो तऽ देहो जागतू की? हे माछ अनलहुँ ससुराल से हे मुँह नहि उचका हे सुना ने सुना सुन हाँ एगो तरल हाँ दूगो झोरायल हाँ एते एक रस दऽ दिअ दऽ दिअ दऽ दे हे रस हाँ हाँ एकटा एतने एतने अरे बाप रे बाप लागै यहाँ के नाम में कोई नहीं है अरे बाप बाप रे बाप हाय रे रे ओ माछ जाइ छियै घर पर बढ़िआँ से बना के आ तेलमे तरि के आ खेबै भोग होइ देबो कि पेटमे कछबी हम करा देबो एक नंबर के हम चोर छी हम बसिया राति के चोर खइहा मछली गुदगर गुदगर तेलमे तरि के कहलकै सार बौगला नहि तऽ नहि पचतह हिनके कहने नहि पचतै माछ नहि अनलहुँ कि सार काल भऽ गेल हमरा जकरा देखू काका 2 पीस दिहऽ काका 3 पीस दिहऽ जेना हिनके सबला माछ अनलियै कतऽ छियै ये हमर लालमुनिया बाप रे बा हे ई माछ नहि ई काल भऽ गेल जकरा देखियौ तकरा कनि 2 पीस दिअ अखन बनेबो कहाँ केलियै जा नहि बनेलियै ये कते लेट लगै बनबऽमे ये भात पसबै छलियै तऽ भात पसेलियै तऽ बनेलियै नहि तऽ लाउ हँसुआ तसुआ लाउ हमही बना दै छी ये माछ तऽ एतै रहलियै धने आँय हम भात पसाबऽ चलि गेली माछ एतै रहलियै झपले माछ एहिठाम छलै गे माय गे आ यहाँ कतौ रखलियै या ये पै हम तऽ अखने एलियै या ये की केलियै माछ सब काज केलियै या एतै माछ धऽ देलियै कहलियै भात पसा के अबै छियै तऽ आराम से बनबै आ तरबै घरमे नहि ने रखलियै या घर में लइए नहि गेलियै घर में केना लऽ जेबै एहि दुआरे कहै छी रे बाप एहि रे दुआरे बाप। कहै छी लऽ गेल हेतै बिलाइ कुत्ता आयल हेतै कुत्ता बिलाइ अंगना नहि लागल खुलल होतै छै कुत्ता बिलाइ से जादा ओहि पर आदमी मर राइत रहलै अरे दाई 2 पीस आदमी हमरा मरै छै। 4 पीस हमरा 5 पीस हमरा भाटा उन जल हमरा 1 चूरू जल हमरा 1 औरी जल हमरा हे भगवान हे भगवान माछ नहि रखे हमरा लऽ गेल के ने के उठा देख मोगिया आइ जे हम माछ नहि खेलियौ ने तब एक दशा नहि रखबो तोरा बाकी आइ तोरा तऽ दशा बाकी नहीं रहता आ लेकिन हमरा तऽ बुझाइए रात में सुतला रात में प्राण नहीं छूट जाए हमर माछ के चलते देब रे दई ये तऽ कतऽ रखने छलियै कतऽ रखने छलियै ई टोले तऽ तोरा तऽ अरे मजर का भसंग गइल भागल। हमरा नहीं रखे माछ चले तऽ हमरा भसंग गइल भागल। आँय, ठीके कहै छलै सब आ कि नहि देबऽ तऽ नहि पचतऽ अब लिअ पचाउ पचाउ जाइ छी बाड़ी में देख कई बिलाई घिसिया के ए, बाड़ी में छौ जो बाड़ी में गई।